सादर प्रणाम सब गोटे के नया साल 2021 के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी और अपने सबके सुख शांति समृद्धि हुए से माता भगवती से कामना करै छी और नया सालमे कोनो प्रकारके महामारी नहि आबे सेहो माता से कामना करै छी। धन्यवाद। ये कोने गेलियै ये? हाँ, की कहै छियै? या ना नया साल साटा साट करू ना। नया साल 2021 हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। अहूँ के ये? आ गला में गला मिलू। अहाँके भगवान कोनो प्रकार के तकलीफ नहीं दिया, हमरो कहियो नी। अहूँ के भगवान कोनो किस्म के तकलीफ नहीं दियो और एकदम बढ़िया से अहाँ रही। आ सुनू ना, की? आ नया साल में देखै छियै ई बंडा सियलियै। हाँ, ये हमरो नयका साड़ी देलियै ना। हाँ, कते नीक लगै छै, जेना लगै छै अहाँ भर खर के दुल्हन रह। ये तो अहाँ ई छुछे बंडिए टा पिन्हने छियै, नीचा में कहाँ कुछो सियने छियै? ई गमछा पर पिन्है वाला बंडी छै। नया साल में अपना आर के दुनू गोला हैप्पी न्यू ईयर मनबै लए जेबै ओना। तो छुछे बंडिए टा शर्ट कहाँ छै? शर्टो नहीं पिन्हने छियै। कम स्टैंडर्ड लगैए देखै में, देखियौ तऽ। ए, नीक लगैए कि नहि लगैए? हाँ, ये बड़ नीक लगैए। कनि अपना आरके एकटा फोटो खिंचेबै नया साल के? हाँ, ये खिंचाबू ने। जाओ ना, मोबाइल कहाँ छै? एक रति मुस्कुराबियौ ने। मुस्कुराबै छी। ऐ, कहै छै मुस्कुराबै लए तऽ हँसै छी। ये, तऽ हँसै छियै ने, लिख, अहाँ लिख। मुस्कुरेनाइ आ हँसनाइमे फरक छै ने, बात नहि बुझै छै। हाँ, लिअ, बढ़िया आबैया? हाँ, ये एकदम बहुत बढ़िया भए गेलै ये। ए नहि, है कैमरा वाला हम छी कि तू छी? भए गेलै, आब ओतेक फोटो नहि खींचू, कैमरा फूटि जेतै। बढ़िया एलै ने ये? हाँ, ये बहुत बढ़िया आयल। सुनू ने। की? आइ जे छै अपना आरके नया साल छियै, बथुआ साग, कोबी आलू के फ्राई, मरचाइ के तरुआ आ ठुमकलहा पापड़। ओ तऽ रोज खाइ छै, आइ नया साल छै तऽ नया चीज खेबै कि वएह साग आ भात खेबै रोज? जाउ ने कनि कोनो मासु तासु आनू ने, खस्सी तस्सी के आनू ने। मासु नया भऽ गेलै? तऽ नया भेलै ने, मासु रोज नहि ने खाइ छियै। नया सालमे एकरा मासुए चाही। तऽ की चाही? हमरा विचारसँ कहलकै चल चली सदा आ जे नीम है बाप दादा। तऽ रोज हम नहि ने कहै छी अहाँके, आइ नया साल छियै, नया सालमे आनू ने मासु। केहन छियै अहाँ ये, एकरा तऽ बात नया नहि बुझैत साल। रहै छी। एते कपड़ा बस्तर के लिए नया साल में पैसा तऽ मुसरी डन घैची छै। अरे सुनू। की? अगर मांस ने मांस के फैक्ट्री आनि दी तब? तब तऽ आओर नीक। तब तऽ आओर सोने नीक। से, हाँ, ये मांस के फैक्ट्री आनि तब तऽ आओर नीके भेलै ने। यह काम करते जे कोई ने करते कमाल से करते रामलाल। चलू अहाँ जे छै इन्होर पानि दियौ तऽ कुल्हा पर धीपै ला। हाँ। मांस। मांस आनै लए जाइ छियै। मांस के फैक्ट्री। जल्दी आब, और हम टेंशन अखनिये नहि जाइ छी, लिअ। चढ़ा देबै। मसाला तसाला जे पीस हम पास सब के कुछ ठीक पीस करना। पास के राखबै। ए, की? अपना घर में घी या घी? घी, हाँ, ये की भेलै से? मांस में के दुई ठोप देबै। हाँ, ये जाओ जल्दी ला देबै, हम अखनी जाइ छी चढ़ै ला। रुकि जाओ। कते एकदम से किलो के किलो आनैत रहो। कोने गेलियै ये? फूल कुमारी। हाँ यौ। नियाना। ई की आनने छी? अरे कहलहुँ ने मांस के फैक्ट्री लए कऽ आबै छियै। तऽ मांस के फैक्ट्री देखू तऽ हम कखनी से लोहिया चढ़ा के राखने छियै, अपना खेबै के सौंसे गाम के खुएबै। ए देखू हे भगवान, नी- कतऽ से आनलियै? हे चोरा तोरा के तऽ नहि आनने छी। नहीं ये। हाँ? ला ना दरिया ला ना। के कहलहुँ ना के मांस आने ला किया होते डाले, अहाँके बुद्धि है कि नहीं? ए गांव पर लोग सब ए चरवा रे, रे रे चरवा रे, हमर खसी केना गेलै आली रे? ए, तोरे छा। ए कका के रे? ए देखी त देखी, अखनी अखनिए से तू बहाली में से खोल के दरवाजा के लाभ लिए। ए, ए तू हमर अखनी तुरंत लाभ लिए। खसी बाजार के छी, एकरा देखै छै टैक लगल छै, टैक हैया देखै छै टैक। ए रे खसी बाजार के छियै रे। हाँ। तू अथी में जे हमरा आर के रंग देलिए, उ भरदुतिया में रंग दै छियै, सएह रंग एकरा लागले ए। चलै त मरे। भरदुतिया के रंग भीजल रहता, देखै दिए, देखिए दिए, भीजल छै ना? भीजल छै, वही महिला रंग लगे वएह रंगल छियै। ए केना के तू ले लगली गेलै ना ये रे अथी मनवेला हमरे खसी बैठलो हैं खसी ई तोहर नहि छौ ककर छियै तऽ ई खसी बाजार से नहि अपना कतेक में कीन के आनली से कहू तऽ 1650। 1650 में कतऽ के दैया 16 16.5 में एतेटा ए खसी ठकि लेलियै ठकि लेलियै कहा तऽ ई 1650 के चीज छियै ई अखनी 5,000 में भेटतौ हाँ तऽ लाबा 5,000 टका दए दै चल ले तऽ कोना हमरे चीज हमही पैसा तीरबै रे हमरे चीज हमही पैसा तीरबै ए बेसी एतना मुंह पुरखी नहि करखी ए बुढ़वा तऽ कहबै छी बेसी मुंह पर भी नया साल में ए, लोग चोरी तोही के लिए मुंह चोरी तोही बोलबी हर हर खटखट देखै छी करै छी हर हर खटखट करै छै तखन हर हर खटखट हाँ है। चोरी करा के कना के चोरी करके आनलियै जब काल वहाँ के मौस आने ला तो हम खसी उठा ले लिए चोरी करके तऽ ओकरे दिसन बजै छी तो ककार सर बजी हमें हाँ तऽ ले ततारि ले मांस खो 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 ए रे तका तका धान अनकर अनकर चीज चोरा के लाबेला हां कर चीज चोरा खाने खसियो चलि गेलै लोगा बैल में चलि जेतै लोगा पर में लोगा बैल में चलि जेतै अनकर चीज केना के चोरा के लाबी बाबू ए मारू हमके मारू चोरा के ले इनका खसी मारू त एकरा ए मारू मारू तो ठीक है त कह दो अनकर चीज चोरा के ला लाब ली त मारू नहीं हाँ तो जा पकड़ लिया तोहर छै तऽ जा तऽ पकड़िया आ खोल देली अखनी हमरा पकड़ा दे दे बूढ़ आदमी के दे तू खसी पकड़े कह जा हमर छै हमर छै तोहर बात मानता न हर्रा हर्रा कहे जाता हर्रा हर्रा करने से पशु चीज मानै छै लोगो सब एकरा तऽ कहै छै ने के एकरा ए चोरी चोरी करेला के कहलक बहाना बहाना चोरी करेला अनकर चीज चोरबै ला हां अनकर चीज चोरबै ला नया ना तो नहीं खेबै ओहि नहीं रह जेबै आ कहि देती कि हमरा शक नहीं हता नहीं तो हम नहीं कहतू अहाँके अरे तोरा कनियो को लाज नहीं भेलौ भेटल हाँ? खसी हैया कने दिला चोरबा हैया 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 यहाँ चोरा के लाभ चला लगो खसी चोरा के आनले, दही हाँ? दही ना सट्टा दही ना दही दही सट्टा दही ना लगा लगा सट्टा ए, दही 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 सट्टा या चोरा खसी बाजार सामने किन का बाजार से चोरा के लाबली ए बाजार से चोरा के लाबली खसी अथी केले, तू केना खसी चोरा के हाँ तो आनली? पोसली तऽ नया साल में काटि के केहन खेली नहि खेबै, हम खसी आनलियै, तोरा ओ तू सोए खेबही। वाली हमरा तऽ बोल भी आदमी कहलिए पैस के ए, बेचबै कनी इएह बुद्धि सिखेना छै घरवला के, चोरी मारू करै खसी लए। जाओ हम कुछ कहब मारू दही दही ना सट्टा मांस खाय लए ओते पैसा देबै, कीन के आनि देबै ने तऽ। अरे छै कथी छियै ए, तऽ खसी कथी चोरा के आनली? हाँ? चोर कहाँ के नहि, कर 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 छिसा लगल चोर के। भनसिया सिखेने छै चोर के। चोरी ए, करै लए। फेर भनसिया ए, भनसिया है, नीक बात आइ दिन से आइ दिन से एहन चोरी करबी चोरी करबी नहि तऽ आबै छौ पंचायती झाड़बो हमरा भनसिया के नाम नहि कहि सकै छी तब ककर नाम ई लेबै? भरी भला आदमी भला जा आदमी तली जे तब ककरो चोरी करै छी हमर खसी ला जल्दी करै छै। अरे पुंगा खसी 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 ला बलि कहै छै जल्दी नहि तऽ पंचायती झोरबो तोरा पर नया साल खसी में ला नहि तऽ पंचायती झाड़ देबो हम अखनी जिला के लोग के सौंसे गाम के लोग के बस्ती के बैठा देबो नया साल में देखिए खट खट करे ले जा रहा खट खट तऽ तू चली सामने तहिने दाहर चोर घै जल्दी तऽ हमहूँ घै छी लाबो करै ने छी। लाठी धाइए खसी ला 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 खसी कोना देली खसी खसी लाथा कर जल्दी खसी बड़ी बड़ी में जा खसी जल्दी जल्दी ला ने खसी खसी अबे अच्छा जाना लिया ना, ना, खसी पकड़ के हमरा हाथ में ला खसी पैर कर लिया खसी ला था ई कतऽ कहाँ से आबै छै बुढ़बा बुढ़िया है लड़ाइए करे सुनो ने बाबू छोड़ि दे हमर गलती भए गेलै ओकर तरफ से हम आइ दिन से समझाबो जे फेर नहि कहियो चोरी करतै ले पकड़ ए बाप रे एकरे जेना खसी छै एहन एहन खसी हमरा आरके तऽ एके छाँकमे खा जाइ कि नहि ये खा जाइ छै तऽ चोरी के कहलक करैला खा जाइ छियै केहन खाइ छै से देखै छियै हाँ, साँचे चोरी नहि करना छै आज से नहीं करबी चोरी जो ने तोहर नहि करबौ मैया हे गलती भए गेलै अच्छा, ले आइ दिन से एहन गलती नहि करतै नीक कहाँ बुद्धि दिअ देखै छै चोरी काम केना घुरै छ बुद्धि तऽ नीके दै छियै सीखै तब ने या तू सिखै छी भोरे सुति कऽ उठै छियै कहै छी मांस लागऽ तते मांस खौकी छी जे हाँ मांस खालू तऽ की कहलू चोरी करके आ जोड़ के ले जो हमरा आरके दू गोरा कनिया में हमरा बाधै छै तऽ ले पकड़ अपन खसी के कहलियै तखनिए कहलियै जे दबिया ला दबिया ला दबियाला मुँह के लगै छै दबियाला दबियाला अखनी काटि देने रहितियै या गोड़ा तर में घोसिया देने रहितियै देखियै अनको सामान में जो धाक देखै छै एहन काम करै छै तऽ एकरो तऽ लाज नहि यऽ हाँ लाज वाली बनी तोरा तते लाज होइ छै जे बाप रे बाप एह लाजे कह लाज सकरथा नहि रहैया तऽ कहि दियौ हमरा नहि हम ने कहब कुछो हाँ तऽ खिया जी ततार खोब के खो मांस नहि कह हाँ नहि खेबै नहि खेबै तऽ की हेतै हाँ नहि खो मांस नहि खेबै दुनियामे तऽ नहि रहबै ए, बाप रे कते ने जेना सतवर्ती सतबरती आ फतबरती नहि करू हमरा लगन हँ चिन्हने नहि छियै हमरा ए बाप रे बाप तू तऽ जेना 5-7 जिला के दरोगा छी दरोगा छै। की छियै से पता चल गेल ना हाँ चोर न तहन चोरी तोही करके फोन आबै कए छै। कहली जा खसी चोरा कऽ लग तोही कहली तऽ क्या कहल चिन्ह नहि छी जेना ले खो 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 फेरो से एहन काम करबै देखलियै केना आयल छल मारेला हाँ ये देखलिए देखलियै बुढ़वा बड़ा खिसिया छलै छल बाघ से एक दू लाठी घिसलक ने एक भी लाठी के थोड़ी गुदैन दिए हम पाँच सात लाठी देतियै तैयो कोनो फर्क नहि पड़ि दिया माछ जे इनकेस खा लेतियै तब तऽ बुढ़वा हमरा देह चढ़ि जेतियै ने कोनो फर्क नहि पड़ि दियै चोरी के चीज खाना नीक लगैया हाँ चोरी कर लिया उ चीज के एहसास नहीं करे छी जे हम चोरी करबै आब नहीं करबै बहन आ खा लेबै अथी करबै केहन बजेला नीक लगै छै ना चोरी नहि करना छै भावंश नहि नहि है से अखनी बुद्धि आयल हँ हमरा पश्चाताप होइए जखनी करै छलियै तखनी नीक लगै छलै आइ हे कान पकड़ै छी बुझलिही ओना तऽ लक्षण हमर पहिनेसँ खराब छै खड़ा हो कान पकड़ने हाँ खड़ा हो ना ए जेना ई मास्टर रह हम चटिया रहियै हाँ कहू आब कहू आइ दिनसँ कहियो ने हम चोरी पनी करबो आब कहियो ने कहियो ने सातो जन्म तक दिल से कहै छियै ने दिलसँ नहि कहै छियै तऽ मनसँ कहै छियै हाँ तऽ चलू चोरी घर में जे छै सएह बना हाँ। एहि एहि लऽ कऽ हाँ ये दाले भात खेबै अपना रख चोरी तोरी के सामान नहीं खाइ छियै चलू चलू नमस्कार सब गोटा के चोरी के मांस भात खेलासँ बरू अपने घर के दालि भात साग भात खा कऽ आ नया साल मनेना चाही कि नहि ये फुलकुमारी हाँ यौ